मुखिया जी कए बेर एलखिन एहि वार्डमे घुमय लए? कारण प्रखंड तऽ लगेमे छै, तऽ मुखिया जी तऽ आबैत हेथिन इम्हर। हमसब तऽ कभी नजरो नहि देखलियै कि केहन मुखिया जी, नहि देखलियै, अभी तक नहि चिन्हियै जे केहन मुखिया जी। आइये टोला मोहल्लामे घुमै लए, आइये रोड सड़क देखै लए, सब चीज देखे तब ने बुझबै जे मुखिया है। आँय? ब्लॉक तऽ लगमे छै ने, ये तऽ मुखिया जी तऽ आबैत हेथिन घुमै लए। हाँ, तो ब्लॉक लग में तो मुखिया ब्लॉक में आता है, ये अपना काम करके जाता है। अब ओका पीछे पीछे हमार गरीब आदमी बउएबे, एक बेर जाइए कोई सिटी आर घूम के आके घर बैठ जाइए। नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिरर में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी, ओहि कार्यक्रम के तहत आइ हम पहुँच चुकल छी अलीनगर पंच प्रखंडके अलीनगर पंचायतके वार्ड नंबर 10 मे। आओर एतुका जे वर्तमानमे मुखिया छथिन ओ छथिन मनेसुर रहमान। तऽ चलू एतुका जनता सबसँ बात करै छी आओर जानबै जे 5 सालमे मुखिया जीके की काज रहलनि हन आओर हुनका काजसँ एतुका जनता सब कतेक सन्तुष्ट छथिन। तऽ हम कक्कासँ शुरुआत करबनि। की नाम छी अहाँके? हमर मोहम्मद इलाही। मुखिया जी के केहन काज रहलनि 5 सालमे? एकदम बर्बाद छियै, मतलब कोइ काज लऽ कऽ जाइ छियै तऽ ओ काज नहि करै लए चाहै छै। घर पर रहते हुए कहै छै कि जे मुखिया जी नहीं है यहाँ, आप जाइए यहाँ से। मुखिया जी नहि छथिन घर पर से कहै छै? हाँ, रहते हुए घर पर हल्ला करके मुखिया जी कहै छै जे घर पर नहीं है। ओकर परिवार सब कहै छै जे मुखिया जी घर पर नहीं है, जाइए उधरे बात कर लीजिएगा। राशन भेटैया? राशन भेटैया। कते किलो भेटैया? आदमी पर तऽ 5 किलो। आदमी पर 5 किलोमे कमतियो रहै छै? हँ, कमतियो रहै छै। किया रहै छै कमती? कमती मतलब जेनाकि 5 किलो छै तऽ 24 किलो होइ छै, 22 किलो होइ छै। पर परिवारमे कते सदस्य छियै? 5 आदमी। 5 आदमी छियै। तऽ ई कहू, आओर शौचालयके पैसा सब भेटल? हँ, शौचालयके पैसा हमरा मिलल। आवासके पैसा? आवासके पैसा एकर मिलल। इन्दिरा आवास? इन्दिरा आवास भेट गेल है। अच्छा, आओर नल जलके की व्यवस्था छै? नल जल हला करके चालू भेल है, एखन पानि नहि ओकर उठान भऽ रहल है, मतलब पाइप फटि गेल रहै तऽ ओ एखन रुकावट छै। कते दिन पहिले लागल छलै नल? नल करीबन लगभग राखू जे कि 5-6 महीना भऽ गेलै नल लगने। 5-6 महीना पहिले लागल। पहिले लागल। पानि एखन तक ओहिमे नहि आबै छै? आबै छियै, आबै छियै, हल्का फल्का आबै छै। ई ट्रैक्टर फैक्टर जे चललै ने तऽ रोड टूटि गेलै, तऽ ओहिपर हल्का कऽ पाइप फटि गेल रहै। पानि नीक रहै छै? हँ, पानि पिए लायक रहै छै? हँ, पिएके लायक रहै छै पानि। अच्छा, तऽ आओर वृद्धा पेंशन भेटैया? हँ, वृद्धा पेंशन हमरा नहि मिलैया। नहि भेटैया? नहि, नहि भेटैया हमरा। आओर ई मजदूर कार्ड बनल छलै नौकरी वाला मनरेगा के तहत? नहि, हमरा राशन ओहो नहि यऽ मिलल, मतलब लेबर कार्ड नहि मिलल। लेबर कार्ड नहि भेटल? नहि। अप्लाई केने छलियै? अप्लाई केने छलियै, मुदा नहि कोइ सुनवाइ नहि। किया, की कहलथि मुखिया? मतलब कहलक जे कि मुखिया जी के कहलियै तऽ मुखिया जी कहलक जे कि जाइए ना, बाद में मिलिएगा। आ बाद में गेलियै तऽ घरे पर नहीं है, मतलब टार बहटार, टार बहटार, टार बहटार करै छथि मुखिया जी। हँ। अहाँ ओहिमे रहू। की नाम छी अहाँके? हमर नाम मोहम्मद गयासुद्दीन। मुखिया जी के की काज रहलनि हन 5 सालमे? 5 सालमे 10 एकटा नंबर दूटा काज हमरा गिनाउ। काज तऽ हम अखन एकोटा नहि गिनायब, किया तऽ हमरा नजरमे एकोटा काज नहि यऽ। ई 10 नंबर वार्डमे एकोटा काज नहि भेलैए। आ जमीन मालिक हमरा सबके पैदलो चलैके रास्ता नहि है। पहली बात तऽ रास्ता चलैके व्यवस्था होबाके चाही, लेकिन रास्ताके व्यवस्था नहि छै। पैदलो चलैवला रास्ता नहि छलैए, लेकिन आगूसँ जे छै कि खरंजा भेलैए, ताहि दुआरे किछु माटि दऽ के जे छै ओ अपन गाड़ीके लिंक बनेलकैए। आओर जमीन मालिक जे छै कि रोड बनऽ नहि दै छै। एहि लऽ कऽ हमरा सबके बहुत भारी समस्या यऽ। नहि हमरा कोनो मुखिया कोइ सहयोग नहि करैए। मुखिया जी सब भेंट करै लए गेल छलियै रोड हँ, के हम समस्या सब मुखिया जी से भेंट कलियै, कहलियै मुखिया जी कहलकै हमरासँ नहि हैत, किया तऽ ओ मालिक जे छै कि उएह नहि हुए दै छै, तऽ हम अहाँ सबके केना की करब। हम ई सब अहाँ सब जे छै कि जमीन मालिकके पास अहाँ जाउ, ओकरासँ जे है कि अपन बात रखबै। तऽ जमीन मालिक की कहने छलथि? जमीन मालिक कहै छै कि ई घर जे छै कि अहाँके यऽ, ई घर ओकर यऽ, लेकिन बीचके रास्ता हमर यऽ, तऽ ई केना हेतै? रास्ता तऽ दिअ ने पड़तै। जब रास्ता नहि देबै तऽ हमसब कतऽ दऽ कऽ चलबै? ऊपरे ऊपरे छप्परके ऊपर दऽ कऽ चलबै? मुखिया जी के तरफसँ जे छै से काज नीक रहलनि 5 सालमे हुनकर? काम नीक केना हम बुझबै? हमरा सबके वार्डमे तऽ एकोटा काज भेबे नहि केलैए। हमरा सबके तऽ अखन जे छै कि हमर 5 साल भऽ गेल राशन कार्डके, से अखन तक जे छै कि इन्दिरा आवास सूचीमे नामो तक नहि यऽ। हमर पिताजीके नाम छल यऽ, सेहो इन्दिरा आवास नहि भेटल यऽ। अखन तक नाम नहि चढ़लनि हन नहि, हुनकर? अखन तक नाम नहि चढ़लैए। मुखिया कहै ई छै बात कि केने छलियै मुखिया जी? हँ, मुखिया जीसँ बात केने छलियै तऽ कहलकै कि ऊपरेसँ नाम जोड़ल जायत तबे जोड़ल जायत, हमरा सबके बसके बात नहि यऽ जोड़नाइ। आओर घरमे राशन भेटै छै? राशन भेटै छै, 4.5 किलोके आदमी पर भेटै छै। 4.5 किलो? हँ, 4.5 किलो। आधा किलो कम भऽ जाइ छै। हँ, आधा किलो मैनेज भऽ जाइ छै, किया तऽ ऊपरो जे हइ कि टेबुल आगुओ जे हइ कि टेबुल पर जे छै कि किछु मैनेज करऽ पड़ै छै। एहि दुआरे ओ डीलरके ई दिक्कत छै। 5-5 6-6 किलो कमि जाइ छै अनाज। की नाम छी अहाँके? सफीना। राशन भेटैया? हँ, राशन भेटैए। आवासके पैसा भेटल? हँ, ओ पैसा हमरा मिल गेल है। आ ओ जे शौचालय बनलै है से हमरा हाथके पैसा नहि देलक है, सरकारके तरफ बनलै है, ओ सब अपने पैसा उठा कऽ लए गेल है। आ ई जमीन जे हम लेलहुँ हेँ तऽ पैसा दए कऽ जमीन खरीदलहुँ हेँ हम, आ ओ जमीनवला जे छै छै तऽ सरकारी, आ ओ आबै छै मालिक तऽ कहै छै ई सब हमारा जमीन है, तुम लोग घर तोड़ो हम बेचेंगे, नहीं तो जहाँ मैथिलीमे मन हो बाजू। जाए हँ। जहाँ मन होतै तहाँ अहाँ सब चलि जाउ, से बजैए हमरा आरके। तऽ हमलोग निर्भूमि छी, हमरा आरके कमाबै छी तऽ खायब, आ नहि कमबै छी तऽ भुखले उपासल रहै छी हमसब, केनोके आमदनी नहि। अगर ओ जे हमरा उजाड़ि देतै तऽ हम कहूँ जाकऽ बसबै, कहीं हमरा मिलतै जमीन? वृद्धा पेंशन भेटैया? नहि, हमरा वृद्धा पेंशन नहि मिलैए। की कहै छै, उम्र नहि भेलै एखन? हँ, हमरा कहै छै अहाँके उमर नहि भेल है, एखन नहि मिलत। अच्छा, से बजैए। आओर शौचालयके पाइ तऽ अहाँके अपनेसँ लागल हन? नहि, हमरा अपने नहि लगल है, सरकार तरफसँ बनेलकै है। सरकार तरफसँ बना देलथि ने? हँ हँ, बना देलकै हँ। पाइ नहि आयल? नहि। नहि तऽ पैसा जब बना लेलकै। देलै तऽ पाइ कथी लए आयत? हमरा नहि एलै पैसा, जे बनेलकै ओ निकालि लेलकै हमरा खातामे से पैसा। अच्छा। हँ। आओर आवासके? आवास मिललै। आवासके पैसा भेटल? भेटल, हँ। लेबर वाला खाली नहि मिलल, कहलकै ने। नल जलके की व्यवस्था छै? नल गड़ेने छियै, नल गड़ल है, लेकिन अभी पानी नहि इस्तेमाल करै छी, थोड़ा बहुत पानी इस्तेमाल होइ छै। पिए वाला नहि आबै छै? नहि, अखनी थोड़ा सा कम आबै छै पिए वाला। साफ रहै छै पानि? हँ, पानि तऽ साफ रहै छै। अच्छा। पानि बड़ आओर नीक लगै। उज्ज्वला योजनामे गैस चूल्हा भेटल? हँ, गैस चूल्हा हमरा भेटल है, हँ। ओहिमे किछु पाइयो कौड़ी लागल है? कमीशनो सब देने छलियै? नहि, कमीशन नहि देलियै रहए। खाय पियै लए जब छोड़बै लए गेलियै ने तऽ 50 रुपैआ मांगलकै कि हमरा दिअ, तऽ ओकरा देलियै खाय पियै लए। अहाँ इम्हर आउ। की नाम छी अहाँके? बोली ने गे, अरे बा, 10 नंबर वार्ड में। लजाइ किया छियै? हँ, लजाइ किया छियै? नहि लजेबै कोन चीज लए। कहियौ ने, की नाम छी? मुन्नी खातून। मुखिया जी काज केलखिन हँ? हँ, इंदिरा आवास तऽ मिललै है हमरा। इंदिरा आवास भेटलै? आर कोनो पैसा नहि मिललै, ने लेटरिंग वाला आ ने ई की कहै छै ओ लेबर वाला, सेहो पैसा नहि मिललै है। ब्लॉक तऽ इएह भेलै। हँ। कए बेर गेलियै ने ब्लॉक पर? नहि, हम आर नहि गेल, नहि कुछो बुझै छियै तऽ नहि जाइ छियै, हम आर की जेबै करै हे लए। सहयोगीसँ कहबनि जे कनि ब्लॉक देखा देथिन हमरा। पाछुएमे अलीनगर ब्लॉक छै आओर अलीनगर ब्लॉकके ई वार्ड नंबर 10 छियै। आ एतुका लोकसभ कहै छथिन जे हमरा सबके कोनो योजनाके लाभ नहि भेटल हन। हँ, से आवास नहि भेटल, शौचालयके पैसा नहि नहि मिलल। हँ, शौचालयोके नहि मिलल हमरा आरके। इतना कल है, वैसे पानियो नहि ओन्ने बहा दै है। की नाम छी? ऐसा खातून। अहाँके भेटैया राशन? हाँ। कए किलोके? 4 किलो के मिलो है, 5 किलो के 4 गोटे है तऽ 5 किलो के मिलो है। आ आवासके पैसा भेटल? हाँ, आवास के पैसा भेटल है। शौचालयके पैसा? शौचालय अपना कर्जा बना के, यहाँ पर ब्लॉक खुल गया तो बेटी पुतोह कहाँ जाइए, तो अपना कर्जा उठा के बनाए, लेकिन कई बेर दिए कागज, ना आया कोई बेर पैसा। पैसा नहि एलै? ना, नहीं, पासे न कोई कागज की। की कहै छथि? अब का कोई कोई पास हम तो दिया, अब कहाँ गया नहीं गया, ऊपर गया कि नहीं गया, यही बात बोलता है जाते। टरिया दै छथि सएह ने? हाँ, टेरिया दू, मुखियो टेरिया दू। मुखिया जी कए बेर एलखिन एहि वार्डमे घुमय लए? कारण प्रखंड तऽ लगेमे छै, तऽ मुखिया जी तऽ आबैत हेथिन इम्हर। हम सब तऽ कभी नजरो न देखलियै कि केहन मुखिया जी, नहि देखलियै, अभी तक नहि चिन्हियै जे केहन मुखिया जी। आइए टोला मोहल्ला में घूमे ला, आइए रोड सड़क देखे ला, सब चीज देखे तब ने बुझबै जे मुखिया है। हैं? ब्लॉक तऽ लगमे छै ने, तऽ मुखिया जी तऽ आबैत हेथिन घुमय लए। हाँ, तो ब्लॉक लग में तो मुखिया ब्लॉक में आता है, ये अपना काम करके जाता है। अब ओका पीछे पीछे हमारे गरीब आदमी बउएबे? एक बेर जाइए, कोई सिटी आर घूम के आके घर बैठ जाइए। जाहिल जे होइए अलग, गरीब होइए अलग, कुछ बुझ। चूल्हा भेटल, गैस चूल्हा? हाँ, गैस चूल्हा भेटा है। गैस चूल्हा। हाँ। आवासके पैसा, आवासके पैसा? हाँ, आवास के पैसा भेटल है। इंदिरा आवास भेटल हन? जे चीज दिए सरकार। मुखिया जी काज केलखिन हन 5 सालमे? तो वही एगो वही इंदिरा आवास का मिलल भेटल की है, और कौन काज केलकै है? आओर कोनो काज और नहि? काज करते तब लेबर के पैसा दिए हे, शौचालय बनलियै तेकर पैसा भेटैते तऽ उएह ने भेटैते, उएह ने दिलेतै, तऽ कहाँ दिलेलकै? एहिबेर तऽ फेर इलेक्शन हेतै। हँ, तऽ फेर इलेक्शन हेतै तऽ जे करतै हमर काज ओकरा जितेबै, जे नहि करतै ओ जेतै बाहरमे। की नाम छी अहाँके? मंजुला देवी। अहूँ वही वार्डके छियै ने? हाँ। मुखिया जी केहन काज रहल 5 सालमे? मुखिया जीके तऽ हमे आर देखबो नहि करै छियै जे केहन छै आ नहि छै, एने आबै छै। मुखिया जी के नहि देखलियै? मुखिया जी के काज देखलियै? काजो कोनो कहाँ देखलियै? हमरा सबके नहि शौचालय बनल यऽ, नहि इन्दिरा आवास देलक हन। एगो एबे पानिक नल दए देलक, उएहमे नहाइ छियै लोक। पानि आबै छै? हँ, पानि आबै छै। कए टाइम पानि आबै छै? 3 टाइम आबै छै। 3 टाइम? हँ, साँझ भिनसर दुपहर आबै ओ छै ने। पानि साफ रहैया, पियै वला रहैया? हँ, कनिए कनिए राशन? आबै छै, राशन मिलैया। अच्छा, शौचालयके पैसा? शौचालय तऽ हमरा बनेने नहि। आवास? आवासियो नहि। आवासो नहि, नहि भेटल पैसा? घरमे जे बुजुर्ग सब हेथिन हुनका तऽ भेटल हेतनि? हँ, हमरा दियर आरके मिलल छै। हमरा दियरके एगोके, दूगो दियरके भेटलै। दूगो? हँ, आ हमरा सब। आओर चूल्हा, गैस चूल्हा? गैसो चूल्हा हमरा नहि भेटल यऽ सरकारी, हम अपने प्राइवेटसँ नेने छी, प्राइवेटेसँ हम नेने छी। नहि, हमरा भेटल नहि गैस। ओ पैसा कतऽ गेलै? गैस चूल्हा वाला पैसा कतऽ गेलै? कतऽ गेलै? जकरासँ उठेलियै तऽ। गैस चूल्हा तऽ भेटै छै। हमरा नहि, हमरा मिलल। गेल रहियै ब्लॉकमे? नहि, एखन नहि गेलहुँ हन। हम जाइ छियै तऽ सिटी आरके एने कऽ दए दै छै, कहै छै आगू हेतै, पाछू हेतै, होइते रहै। गुदानबे नहि करै छै तऽ की? गुदानबे नहि करै छथि? के नहि गुदानै छथि? ओहिमे ओहो गेलियै शौचालयोमे, ओ अथियोमे नाम बुझबै लए, से हमरा आरके नाम चढ़ल छै। इम्हर आउ। की नाम छी अहाँके? की भेल अहाँके? मुखिया जी काज नहि केलथि हन? हमर देखो काम नहि केलकै हन। राशन सब भेटै छै घरमे? हँ, राशन मिलै छै। राशन खाली मिलै छै। शौचालय सबके पैसा भेटलै? नहि मिललै हन। कर्जा उठा कऽ शौचालय बनेलियै, एखन तक पैसा नहि देलकै हन। अप्लाई केने छलियै? अप्लाई केने छियै। कते दिन पहिले केने रहियै? 1 महीना करीब भेलै। 1 महीना भऽ गेलै, पैसा एखन तक नहि एलै अकाउंटमे? कहै छै एखन कागज पासे नहि भेलै। कागज पासे नहि भेलै। अपने पास भेलै ने एखन तक। तऽ देखलियै अहाँ सब, ई छल अलीनगर प्रखण्डके अलीनगर पंचायतके जनता सबके बात। आओर ई हमरा पाछू देख सकै छी, अलीनगर ब्लॉक छै, लेकिन ब्लॉक रहलाके बावजूद जे छै, नजदीकी ब्लॉक रहलाके बाद जे एरिया छै, जे लगके वार्ड छै, ओ वार्डमे कोनो विकास नहि भेलै हन। आओर हम सहयोगीसँ कहबनि जे कनि रोड देखा देथिन, जे रोडक जे स्थिति छै से एतुका ग्रामीण जे जनता छथिन से कहलखिन हन जे एखन इलेक्शन होइवला छै तऽ 15 दिन पहिले आबिके तऽ माटि खसा देलखिन हन रोडपर, आओर जे माटि छै सेहो आब पानिके वजहसँ माटि जे छै से सभटा धसि गेलै हन, अन्दर चलि गेलै हन। आओर ब्लॉक रहलाके बावजूद जे छै से नजदीकी वार्डमे जब काज नहि भऽ रहल छै तऽ अहाँ सोचि सकै छियै कि दोसर वार्डमे या दोसर पंचायतमे कोन तरहसँ काज होइत हेतै। आगूके तमाम पंचायतके खबर देखै लेल बनल रहू मिथिला मिररके संग। आओर हँ, मिथिला मिररके यूट्यूब चैनलके जरूर सब्सक्राइब करू। सहयोगी रोहिणी झाके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, अलीनगर, दरभंगा।